हो बेरोजगारी सँ लोग परेशान छै, पैसा वाला एहि युग में भगवान छै। हो लोग करे आगा पाछा झूठ बातों में भी अच्छा, हो लोग करे आगा पाछा झूठ बातों में भी अच्छा। बेरोजगार सबके जिंदगी जियान छै, पैसा वाला एहि युग में भगवान छै। बेरोजगार सबके जिंदगी जियान छै, पैसा वाला एहि युग में भगवान छै। एहि युग में जकरा पाइ कौड़ी छै उहे भगवान छै, आ जकरा पाइ कौड़ी नहि, जे बेरोजगार छै, ओकरा तऽ समाजोमे नहि कोइ पूछै छै, कोइ नहि छै छुच्छाके के पूछा से वाला पैर। देखली नजर से अपना हम जिंदगी करीब से। टेम्पू नहीं मिल रहा है, केना जाओ पैदल, केना जाओ इंटरव्यू दै ला जाइके या हमरा लेट भऽ रहल यऽ टेम्पू। अरे बाप रे बाप, कतेक सुंदर छै, हे भगवान, एते सुंदर लड़की हम पहला बार देखलहुँ। हाय, कते सुंदर छै लड़की। कहलहुँ कतऽ जेबाक या की? हाँ। केकरो इंतजार कर रहल छियै? हाँ, हम अजनबी छी, एहि इलाका में हम पहला बेर आयल छी, हम रास्ता भटक गेली। देखियौ ने, जते भी गोटे हमर कबीला के छलखिन ना, सब गोटे चलि गेलखिन, पर हम हुनका सबसे बिछड़ि गेली। वएह समझ में नहीं आबैया कि हम कहाँ जाओ। कहलहुँ एहि एरिया में और लोग सब नहीं है अहाँके? हाँ, नहीं, हम एहि शहर में नया छी, हमरा कुछ नहीं देखल यऽ। बुझक ई बेचारी अकेले एम्हर कतऽ भटकतै। कहलहुँ ई गाँव घर छै, अहाँके तऽ एहि इलाकामे कोइ आदमियो नहि यऽ जकरा साथे यहाँ जेबै, तऽ यहाँ तऽ भटकिते रहि जेबै भरि दिन। आँय, आ ओनाहितो दिन समय नीक नहि छै। अरे गाँव घरके लड़का सब तऽ जानिते छियै केहन रहै छै नहि रहै छै। आँय, कहाँ लऽ जायत, ठकि फुसलाके नहि लऽ जायत, की करत नहि करत के देखलक हन। ताहि दुआरे कहलहुँ कि कते देर तक अहाँ भटकैत रहबै एतऽ? तब अहीं बताओ कि हम की करूँ, कहाँ जाओ, केकरा साथे जाओ, कुछ नहीं समझ में आबैया। देखू, अगर अहाँके इच्छा हुए तऽ अहाँ हमरा साथे चलबै। देखियौ, हम एहन ओहन लड़का नहि छी, हम पढ़ल लिखल लड़का छी, बहुत नीक घरके छी, खानदानी छी। तऽ अहाँ अगर चलबै तऽ चलू हमरा घर, हम अहाँके मदद करब। देखू, हम तऽ अहाँके जाने पहचाने नहि छी, अहाँ खातिर हम अजनबी छी, फिर भी हम अहाँके साथे कोना चलि जाउ? देखू, कखनो कखनो अजनबी अपन बनि जाइ छै आ अपन अजनबी बनि जाइ छै। ताहि दुआरे हमरा पर विश्वास करू, अहाँ चलू हमरा साथे, एहन कोनो बात नहि हेतै जैसे अहाँके मनमे दुख हुए। तऽ ठीक छै, हम चलऽ के लेल तैयार छी। तऽ चलू ने, इएह दऽ के हमर घरके रास्ता छै, ई इएह शॉर्टकट रास्ता छै। चलू, अहाँके हम घुमबैत लऽ चलै छी। ठीक। लेकिन जे बात यऽ, अहाँ बड़ा सुन्दर छी, बड़ा नीक लगलहुँ अहाँके हम पहिला नजर देखलहुँ तऽ। आ हम केहन लागै छी अहाँके? अहूँ बहुत नीक छी, वरना एक अजनबी लड़की के भला अपना साथ के लऽ जाइ छै? देखू, हमरा घरमे हमर भाभी यऽ, भैया यऽ आ हम छी। छोटा परिवार, सुखी परिवार। और अहाँके पत्नी? देखियौ, अखन हम शादी कहाँ के लिए हन जे पत्नी रहते, हम अखन कुमारे छी। हो। हाँ, अखन पढ़ाई लिखाई केलहुँ हन, नौकरी के तलाश में छी। देखियौ, भगवान भगवती ताकते तऽ नौकरी चाकरी जरूर हेतै। ओ, नौकरी के बाद शादी करे के विचार छै? हाँ हाँ हाँ, नौकरी भऽ जेतै तकर बाद शादी कऽ कऽ अपन घर बसा लेबै। ठीक यऽ सोच अहाँके, ठीक यऽ कि अपना पैर पे खड़ा हो जाए तकर बाद शादी करू, ताकि अपन घरवाली के मेंटेन खुद करू। बहुत नीक। उएह सोच रखने छियै ने हम। आइ काल्हि के दुनिया में तऽ देखबे कर छियै, जेकरा पास पाइ कौड़ी छै ओकरे समाज में वैल्यूओ छै, आ जेकरा पास पाइ कौड़ी नहि छै ओकरा कोई समाज में वैल्यू नहि। तऽ सएह एखन हमर यऽ, एखन पाइ कौड़ी नहि यऽ, नौकरी चाकरी नहि यऽ, तऽ एखन कोई समाज में वैल्यू नहि देने यऽ हमरा। अरे अहाँ घबराए किया छी, मेहनत तऽ कर रहल छी ना, देखबै एक न एक दिन अहूँ के नाम होत। चलू चलू। ला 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 ला। हाथ हमर होय वाला छै आय, आ एक जुग गेलै चौक पर सब्जी लाबे ला, से अखन तक नहीं अलै। कखनो ले कऽ तऽ हम कखनो बनाबे खाना, सवेरे सकाल बना लेबै। हमरो माल जाला दूगो घास भूसा लाबे जाइम से नहीं, जिन्नी जाइ छी तिन्हे सटि जाइ छी। कहाँ गेलिए? लिअ सब्जी। तभी की आइली, भात हो गेलै तब अहाँ अइली। आय कतऽ रहि जाइ छी यौ? एगो काम दै छी तऽ जतऽ जाइ छी ओतऽ सटि जाइ छी अहाँ। बुझियौ आँय? बुझियौ, अहाँके एगो खाने बनाबे पर चिंता यऽ। आँय, हमरा एगो काम छै? आँय, ओनी खेत पटेबै से दमकल वाला से बात करे लए गेल छलियै। हाँ, खेत पटेबै तऽ हमरा सवेरे सकाल अहाँ दे जाए तब ने हम भनसा उनसा बना के तऽ जेबै माल जाला घास भूसा लाबे ला। एगो हमरा काम रहैया। अच्छा, अकेले छोड़ू। हरानी हरानी भेल रहै छियै। अरे की करबै, काम नहि करबै तऽ बैठ के खेबै से बताउ? बैठ के नहीं खेबै तऽ हमरो ई सब्जी उब्जी दे देबै, हम अपन घरे खाना उना बनेबै। अहाँके पानी पटाबे के तऽ जाय पानी पटाबे ला। अच्छा, कहली जे है से चुना लाल कतऽ गेलै? चुनालाल इंटरव्यू देबे गेलै भोरे। इंटरव्यू देबऽ? हाँ। अच्छा, भगवान करे बढ़िया से जे है से नौकरी लग जाए। क्या तऽ जे है से दोनों भाई बेरोजगार बैठल छी घर में, एको भाई के जे लग जेतै नौकरी तऽ एकदम दिन दुनिया जे है से बदलि जेतै अपना सबके। नहीं? हाँ, से तऽ बड सही नीक, अहाँ बड कहै नीक। छियै। आ कहलहुँ कि हम जाइ छी ओतै, खेत जे है से पटाबै के छै, ताहि दुआरे पाइप पर जोड़ऽ पड़तै। आब रहू ना, भात होइए गेला, से अहाँ लेल सब्जी भुजि दै छी, खा लेम तऽ जाय। ओतै खा के लऽ के हेतै तऽ अहाँ आयब, नहीं तऽ हमरा पहिले जे है से ओतऽ छूटि जेतै, जे है से दोसर के जोड़ि देतै ई। गेदाइ गेदाइ, हमर देवर गेलै इंटरव्यू देबे ला। आर खेत बाड़ी बेच के हम अपना देवर के पढ़बै लिखबै छियै। नौकरी चाकरी जे हमरा देवर के लागि जेतै तऽ कते नीक होतै, हमरो कोठा सोफा बनि जेतै, पैसा कौड़ी रहतै हाथ में। देखै छियै दै दिया सबके रंग बिरंग के घर दुआर, मोटर कल सब गरैने है, आ हमरा घर में नहीं कोई काम काज करे वाला छै, तै नहीं। आब हमरो देवर के नौकरी चाकरी लागि जेतै तऽ हमहूँ सब नीक आदमी भऽ जेबै। आबू, इएह हमर गाँव छै, देख लियौ। आ ई बगलमे हमर घर छै, देख लियौ। छोटा सा है घर मेरा, छोटा सा परिवार। आबू भौजी, भौजी। हाँ, किदा किदा ई केकरा साथ मिले कहलै हन? देखियौ भौजी, किनका लऽ कऽ हम आगाँ एलहुँ हन। अइयौ। अइ चुना लाल बुआ, आय। ई के छथिन? की बताबू भौजी, जब हम इंटरव्यू दै लए जाइ छलियै ने तऽ एकरा रास्ता पर देखलियै अकेले भटकि रहल छलै। हम जाकऽ पुछलियै, सबटा बात बतेलकै बेचारी। ई कबीलाके लोक आर से बिछड़ि गेलै, अकेले भटकि रहल छलै, ताहि दुआरे। ओनाहितो भौजी एकरा तऽ अगल बगलमे कोइ जानो पहचान नहि छै जे ओकरा ओतऽ रहि सकैए। तऽ हम जाके कहलियै कि चलू हमरे ओतऽ किछु दिन रहब, जब अहाँके कबीलाके लोक सब चलि आयत तऽ अहाँ चलि जायब। तऽ कोन गलत केलियै भौजी, कहू? रास्ता पर रे कोई भी चले जेतै, ककरो उठा के अहाँ घर लियेबै? आँय, ई घर नहि धर्मशाला है की? आँय बौआ, ये नहीं आवता। की बात भौजी? आ एकर घर कतऽ छै? देखियौ भौजी, एकरा घर दुआरके बारेमे तऽ हम नहि पुछलियै। ओनाहितो एकर सबके घर दुआर नहि होइ छै भौजी, ई सब मांगे चंगे वाली भेलै। आइ स्टेशन पर, काल्हि गाछी वृक्षीमे दिन काटलक, परसू ओहि गाँव तऽ तरसू ओहि गाँव, एनाहिते काटिते काटिते समय एकर सबके गुजरि जाइ छै। ओ तऽ ई मांगे चांगे वाली छै करोनिया। भौजी, एहन बात कथी लए बाजै छी अहाँ? एहन बात नहि बाजियौ, बेचारीके बुरा लागि जेतै। अरे बुरा कथी लागि जेतै, ई बात हमरा बताओ, कोन जाइत छै? कोन जाइत छै? ई की बात पूछि रहल छी भौजी? सहिए बात पूछि रहल जा, जे बात पूछै छी ओहि बातके जवाब दिअ हमरा। अरे देखियौ, हम इंसान छलियै, इंसानियत नाते अगर फर्ज नहि भेलियै ताहिमे हम जाति पाति पूछै लए जइयै? एकर मदद के लिए तऽ हम जाति पाति पूछबै? अहेँ कहियौ भौजी, एगो बात बताउ कि अहाँ चलैत रहबै, अहाँके ठोकर लागि जायत, आ कोइ आदमी अहाँके पानि आयत पीबै लए, तऽ की ओहि कालमे ओ आदमी पूछत कि अहाँ कोन जातिके छियै? कि अहाँ पूछै लए जेबै कि अहाँ कोन जातिके छियै, हमरा किया पानि पिया रहल छी? आँय, अरे पियासल आदमी कखनो जाति पाति नहि देखै छै, आ पीबै वला ओ नहि देखै छै जाति पाति। अरे ई ओ तऽ प्रवचन इंसानियत अहाँ नाते अपना अहाँके बाबू के फर्ज नहि सुनाबै भेल। देलियै एकरा कोनो ठोकर लागल नहि छै मरै छै नहि कतौ जे जाके अहाँ पानि पिया देलियै आँय जाइ छै इंटरव्यू देबै ओ इंटरव्यू देनाइ छोड़ि के अहाँ चलि एलियै एतऽ पर ओकरा लेके आँय कते रुपया पैसा खर्चा करै छै अहाँके पढ़ाइ लिखाइमे से जनै छियै आ इंटरव्यू नहि अहाँ देबै तऽ अहाँके नौकरी चाकरी नहि लागत अहाँके जिंदगी बर्बाद हो जायत एहिके बारेमे अहाँ सोचलियै नहि आ कोनो लड़कीके उठा कऽ घर लिए एलियै आँय जे कहैके यऽ से अहाँ अपना बाबूके कहबै हम जाइ छी अभी बाबूजीके पानि लेके हमर माथा खराब भए गेल एकदम से भौजी। बाप रे हम किछु नहि सुनै छी कथी सुनिया आँय भौजी कथी कहाँ जा रहल छियै कहाँ जा रहल छियै बाबू छथिन खेत में हुनका पानि लऽ के जाइ छियै समझलियै अहाँके जकरा जेना मन होय तकरा जेना नौटंकी ड्रामा करैत रहू सब दिना देखू हमरा भौजीके बातके बुरा नहि मानब एनाहिते हमर भौजी बाजैत रहै कनि मनि सरवा के कहने छलू कन्हारी के साग आ ठरिया साग आ प्लास्टिक के साग बाउ करै लए आ से नहि आ राई के पत बाउ रोपि देलकै आ सेब के केना कोकरी धो देलकै कहै छै बड्ड नीक होइ छै राई के साग की नीक हेतै सबमे बीमारी धऽ लेलकै से कोकरी पकड़ि लेलकै हन ई लोक आब केना हेतै एको अथी अथी हेतै बाप रे, छोड़ा कोनो अथी नहि बाबूजी की भेल कनिया लो पानि पी लो की हकबै छी बाजू ने कथी बजियै हम कथी बजियै आँय? हाँ, की बात बजे वाला मुंह रहतै तब ने बजबै हाँ हाँ, की? आँय? की कहै छथिन चुनालाल के भैया के इंटरव्यू देवे ला कि छौरी सब केना ला घर में गदैया गदैया ओकरा तऽ हम भेजने छलै इंटरव्यू दै लए तऽ छौड़ी काहि लेलकै बढ़िया इंटरव्यू देके एलन हँ आँय उ रास्ता पर ने छौरी सब चलैत रहै छै हाँ मांगे तांगे छै से गामे गामे घुमि कऽ तै छौरी के लेके बैठा देलकन भैया अरे अंगना में तुरी के ई सरवा के भेजने छलू इंटरव्यू दै लए से नाम कर की पढ़ लिख के आ से छौड़ी के पैसा लेलकै हँ। सब हिनका करदानी से भेलैया हम कहै छलियै बाबूजी नहि पढ़तै लिखतै बाहर भेज भेजथिन कमतै खटतै तऽ नहि हमर बेटा पढ़ि कऽ डीएसपी कलस्टर बनल तऽ बनि गेलै ने डीएसपी कलस्टर पढ़ा लिखा के नहि लोक सोचै छै हाँ। नाम करे नौकरी भऽ जेतै तऽ आ से सरवा छोड़ा पढ़ै लए भेजलियै ओकरा इंटरव्यू कोन जाति आ से बिरादर भाई के उठा के आनि लेलक हन कोन जाति बिरादर के छै बाबूजी नहि के हमरा तऽ किछु नहि पुराइया अहाँ से बेसी टेंशन हमरा किछु नहि भऽ हमरा गेल हन। पुराइया हैं? चलो ने देख कतौ रोड पे बा चलो ने लोग देख। सब की कहते इहे पढ़बै छी बेटा के से कखनो की उठा के कहतनि आनि कि पंचायती बैठेतन गाँव में से निकलबतन हिनकर बेटा जे गाँव में से बाप रे। निकलबैतन किछु एक नहि दिन के नहीं है बाप रे 100 दिन एते रुपया बुकनी कयने छी ओ 5 कठवा खेत जे छलै से बेच के बेटा के पढ़ाइम तऽ पढ़ाइ तऽ पढ़ेलखिन ना आब करथिन जे मन है से हम की करू से कहू हमरा भरला से भऽ जायत हैं? नहीं नहीं हमर बेटा है हम कहबै हम बुझै छलियै से ई काम कऽ लेतै से पढ़ा लिखेबै तऽ हम हैं? जे बोले छलियै तऽ कहै छलै कि ई ई मौगी तऽ हमरा बेटा के देखा जरैया 20 रंग के बात बोलैया चलो थगना में देखत ग कथी करै छै हिनकर बेटा चलू देखै छियै तऽ चलो ने तऽ एते डटबै ने छोड़ा के हद से फाबिल डटबै हम हमरा कारण कोनो दिक्कत नहि अहाँके अरे हमरा कथी लए दिक्कत हैत दिक्कत तऽ अहाँके भऽ गेल हैत जे हमर भौजी किछु किछु अहाँके कहि देलक ओहि लए नहि टेंशन लिअ अरे हमरा भौजीके बातके बुरा नहि मानब अहाँ हमरा भौजीके साथे रहबै ने अहाँ 2-4 दिन तकर बाद पता चलि जायत हमर भौजी बहुत नीक छै बहुत नीक छै खाउ लऽ जाइ छी कथी लए खाउ ने खाउ ने खाउ हम खा लिअ ने खाउ ने खाउ हम खा लेबै खाउ चुनालाल छै रे हे चुनालाल ई ककरा आनि लेलही तू बाबू हैं बात यहाँ छै इंटरव्यू दै लए जाइ छलियै ने तऽ रास्ता पर देखलियै ई बेचारी के अकेले भटकि रहल छलै एकर कबीला के लोक आर से बिछड़ि गेलै हन तै सोचि के बाबू हम कहलियै कि चलू किछु दिन हमरे ओतऽ रहब जब अहाँके कबीला के लोक सब आयत ने तऽ यहाँ चलि जायब तू जाया जादे बुझै छी रे, जाया दाता बनल छी, दान करै छी जादे तू। आय इहे वजह तोरा हम पढ़बै लिखबै छियौ रे। आय ओकर आदमी मिलतौ तोरा की करतौ? हाँ किता किता ई तो हमर छिपा है। ओये अहाँ हमरा छिपा में क्या दे देले खाए लागी? आ हाँ तऽ की भऽ गेलै? छिपामे खाइ लए दऽ देलियै तऽ की भऽ गेलै? हँ, कतऽ देतियै खाइ लए? नीचामे दऽ देतियै? अरे नीचा में नहीं देते, पत्ता उता पर देतियै खाए लागी। आ केला के पत्ता ले आईती ओइ पर देतियै खाए ला। बेसी पंडिताइन नहि बनू। कथी कहै छै रे? सहिए कहै छै ने, पंडिताइन नहि बनतै रे। हाय, किया दऽ देली थारीमे खाइ लए? आ दऽ देलियै तऽ की भऽ गेलै? दऽ देलियै तऽ की भऽ गेलै? कोन गलत कऽ देलियै? की भऽ गेलै? गलती नहि केली तू। ककरो आनि के ककरो बैसा दे जगना में रे। हाय, जे मन हेतौ से तू कऽ लेमे। तोरा सबके तऽ इएह होइया ने तखन से कि कोन जातिके है नहि जातिके है। आँय, आ कोनो थरियामे खिया देलियै सएह ने होइ छौ। हाँ बाबू, एगो बात कान खोलि के सुनि लह, जब इंसान ऊपर से आबै छै ने तऽ कोनो जातिके नहि रहै छै। ओ तऽ जनमलाके बाद तू हम दै छह से तू फल्लाँ जातिके छै ओ चिल्लाँ जातिके छै। आँय, ओहिसँ पहिले कोनो जातिके नहि रहै छै। आइ तू अपनो उंगरी काटिके देखा आ हिनको उंगरी काटिके देखा, अरे खून एके छै, दू नहि छै खून। तऽ खून एके भेलासँ नहि होइ छै, जाति बनै छै किया रे? आँय एकरा कथी समझाबै छथिन? काम काज तऽ करे नहि पड़ै छै, खेत बाड़ी बैठ के पढ़बै लिखबै छथिन। इंटरव्यू देबै जाइ छै से इंटरव्यू नहि देलकै, चलि एलियै यहाँ पर खेला तमाशा। सबटा आँय? अहें करबाबै हम छी। कथी करै छियै? हमर नाम नहि कहब न तऽ की ने की कह देब। एगो भाई काज काज कर रहल है आ ई की करै छै? हियां पर छौरी मौगी के लिए ले आ नटंकी डरामा कहले। आ हमर घर ला जाके पानि पटबैया, ओकरा खेत पथार के टेंशन है जे केना खेत होते, केना कथी होते, केना खाबा, केना पियबा, केना रहब। आ एकरा नहि जत्ता जते जत्ता से धर्मशाला है जकरा उठा के लिए अतै आ घर के बस हो गेली जे कर लेलकै काम काज। गे दैया के दैया, एक दिन के नहि छै जे एक दिन के नहीं है के 70 दिन इहे खेला बेला छै, जे इहे खेला बेला छै। आ बोले छै तऽ हमरा की कहतै? जब बरबरी धले ने बीमारी धले ने बल प्रेशर उखड़ गेल, हमरा बीमारी पकड़ लेलकै। आ ई सब बड़ा नीक छै, अपन गोर काट के दिए ने एकरा सबके तऽ बड़ा नीक छै। आ ना तऽ नहि, हम तऽ ही रहू, अहाँ सबके जे मने से करू, हम अपन जाइ छी। हम अतऽ पर हम तऽ पगला जायब, हमरा पागल होइके नहि, मरे के नहि जा हमरा। बाप रे बाप, किछु नहि फुरा रहल यऽ, की केलक हम से नहि के। तोरा तऽ ओनाहिते नहि फुरा है कुछो, जान जा जा घर नहि घुसि सकै छै से कहि दै छियौ। हाँ हाँ हाँ, की करै घर छै? छुआ जता बड़का तऽ छुएते दे रे। एहि घरमे गोसाइ रहै छै, एहिमे फोटो छै, तऽ नहि छुएतै? तू नाम बेच देला हमरा। तोहर सोचै छलू पढ़ा लिखा के किछु नाम करे, से तू बेटा नाम नहि रहल रे। है याद रह के पूंजी लगे रे खेत बाबू, हम बेच के कोनो गलती नहीं केलिए। गलती कोनो नहीं गलत केले रे। कर रहल छियै जे एना तू बाजि। बाप रे बाप, एहन नहीं देखलू हो। कहल बाबू आ भौजी के बात के बुरा नहीं मानब अहाँ। देखो, हमरा लगे अहाँ के घर में सबके दिक्कत ये। एहे ऐसे तो निक होते कि हम चल जाओ वापस। आ देखिए देखिए, अरे कोनो दिक्कत नहीं छै, कोनो दिक्कत नहीं। आ, ओनाहितो तो अहाँ कतऽ जेबै? अहाँ तऽ अपने अनजान छियै तऽ अहाँ कतऽ जेबै भटकै लए? अरे आउ आउ, आराम करू। हन आउ ने, घरेमे आराम करब। आउ, एते देर भऽ गेल अहाँ घरो दुआर नहि घुसि कऽ देखलियै केहन छै नहि छै। आउ ने, घर देख लियौ ने। आउ आउ, ई देखियौ हमर घर। सब्जी आनै लए चौक पर चलि गेलियै, ताहिके चक्करमे खेत ओहिना पड़ले रहि गेलै। हैं, दमकल वाला दोसर आदमीके खेतमे पाइप जोड़ि देलकै। एक घंटा से हैरानी भेली, पाइप बिछेली आ खेत नहि पटलै। अच्छा छोड़ू, चूना लाल इंटरव्यू दै लए गेल रहै तऽ एलै? कपार या तऽ अहाँके भाई इंटरव्यू दे के इंटरव्यू देबे जतै तबे ने। आय एगो छौरी के कहाँ कतन के उठा के लिया ले अगना में, आ ओकरा अपने से काढ़ के एक छिपा देलक आ खाइया, आ उ ओकरा निहार छै, उ ओकरा निहार छै, प्यार मोहब्बत चल रहल छै। गे दाई गे दाई, हमरा तऽ तऽ बाबू के नहि कहलही? हैं, अरे बाबू के कहलियै, बाबू के बात माने तब ने अहाँके भाई। आँय, बाबू के बात माने छै? गे दाई गे दाई, हमरा किछु नहि समझ में अबैया, ई चुना ललबा की करतै? आँय, एकरा एतबे आगि उठल छैन बियाह करे के तऽ कहती के बियाह शादी करा दीते, कैला पढ़ती के लिखती के नहीं पढ़ैत लिखैत से तऽ हमरा एते डर लगे जे कुछ कहि ने अपन देवता पितर अनटन अछि। आँय, पिछला बेर देखलियै एगो गलती के कारण बनेरी में आगि लागि गेलै आ पूरा घर द्वार हमर तहस नहस हो गेल। आँय, करै छै उ सब पड़ि जाइया हमरा देह पर ही। आँय, के झुरझुरैनी हमरा लागलै या। तऽ तऽ तू आ नहि फेर हमरा पुछली, किछु- तू नहि पुछली कोन जाति के लड़की छै, कतऽ के छै, कतऽ घर दुआर छै, से सब पूछता दिमाग नहि छलो हैं? अहाँके भाई से हम पुछलियै तऽ हमरा कहै छै अहाँ अपन हाथ काटि कऽ देखियौ, ओकर हाथ काटि कऽ देखियौ, खून तऽ एके रंग निकलै छै ने। ई सरबा पागल भऽ गेलै, पगला गेलै हन सरबा हैं। एको रति जे है से इज्जत प्रतिष्ठा के जे है से एकरा ख्याल नहि है, पढ़ि लिख के सारा मूर्ख भऽ गेलै की हैं? मूर्ख नहि भेलै, गट गट जे गिलै छै तऽ जाकऽ अपने से समझियौ ने भाई के। आ, चलू चलू, आ खेत बादे में पटतै, पहिले देखै छियै की खेत होइ छै। बाद में पटतै। चलू की है से हम देखै सब दिन छियै। से कहै छलियै जे चलू। जे हाथ धो लिअ ने, हाथ धो लिअ ने। सब हाथ की धोब, तेहन बात अहाँ कहली जे है से दिमाग हमरा खराब भऽ गेल। आयो अपना सबके गांव समाज में ई जाति पाति के कते माने छै, कते छुआछूत माने छै। अरे की करबै, ई तऽ पूर्वजे से चलैत एलै हन आ चलैत रहतै। अपन सबके बापे दादा सब जाति पातिके देखै छै, छुआछूतके देखै छै, एहि सबके बहुत भावना मनमे रहै छै, ताहि दुआरे एहि सबके बातके बुरा नहि मानब अहाँ। आखिर अपना सबके गांव समाज में ई छुआछूत कहिया तक चलते, कहिया अपना सबके गांव समाज से ई खत्म होते है, कहिया? देखियौ, जब तक इंसान जिंदा रहते तब तक खत्म नहि भऽ सकैए, नहि भऽ सकैए। खैर ओहि सबके बातके बुरा नहि मानू अहाँ। हम तो बुरा नहीं मानबे, लेकिन फिर भी हम अहाँके घर में कहिया तक रहबे ना, कहिया तक? वैसे भी अहाँके घर के सारा लोग के हमरा से दिक्कत यऽ, हम चाहै छी कतऽ से चलि जाउ। देखियौ, अहाँ जेबै तऽ जेबै कतऽ, पहिले ई बताउ। अहाँके कबीलाके लोको सब तऽ नहि यऽ जिनका साथे अहाँ रहि सकै छियै। और बात रहि गेलै हमर घर घरके लोक सबके, तऽ अरे अहाँके निकालत एहि घर से तऽ हमहूँ निकलै लए तैयार छियै अहाँके साथे। अहाँ घबराइ कथी लए छी? हम अहाँके साथ देलहुँ हन तऽ हम साथ निभायब, चाहे जेना होइ। अहाँके एते बड़का एहसानके कर्ज हम कोना चुकायब? कते एहसान करि रहल छी हमरा पर अहाँ। एहि ई एहसानके बात नहि छै। अरे एक इंसान भऽ कऽ इंसानियतके फर्ज निभेलहुँ हन। गाँववला कुछ भी सोचे ओहिसँ हमरा कोनो परवाह नहि यऽ। ओनाहितो एक बात अहाँके पता यऽ, एक लड़का और एक लड़की एक जगह रहै छै तऽ गाँव समाजमे अलग तरहके भावनासँ देखै छै, गलत गलत बात सब बजैत रहै छै। तऽ अपना दुनू गोटा एकठाम छियै तऽ गाँव घरके लोक सब जानतै तऽ दोसरे दोसरे बात सब बाजतै। हम तऽ कहै छी कि हमहूँ कुमार छी, अहूँ कुमारि छी, एना करितो दुनू गोटा शादीके बन्धनमे बन्हि जेतौ तऽ बढ़िआँ रहितै। तब तक गाँव समाजके लोक सब ताना तऽ नहि मारितै, कमसँ कम अहाँ तऽ दुनू हमर गोटा पति पत्नी बनि जैतियै तऽ कते नीक रहितै। अरे अहाँ तऽ हमर मनक बात छीन लेली। हमरा मनमे इएह बात चलै छलै कि अहाँ सनके जीवन साथी अगर जिंदगीमे मिल जाए तऽ जीवन सफल भऽ जेतै। यानी कि हमहूँ पसन्द छी अहाँके आ अहूँ हमरा पसन्द छी, तब तऽ कोन बातके देर छै? तब तऽ अखने अखने चलू आ मन्दिरमे दुनू गोटा शादी कऽ लै छी आ शादीके बन्धनमे बन्धि जाइ छी की? कक्का चा ओ झुनालाल कक्का। की भेल रे बंगरवा? बुझा मकैया उगरै छा ओ? हाँ मकई उगै रहल छु कनी। बुझा बेटा के बरियाती में नहीं गेला की? हेबे ई की बाजि रहल छी रे? बुझा बरियाती में अथी करै छै। अरे तोर बेटा बियाह केलका हन आ तू एता पर बैठल छा, ई उचित लगे है तोरा? बाप होके तू एता बैठल छा। हेबे ई की बाजि रहल छी रे? विवाह चलते हमरा की से की चती ले छै रे तू? ओ कक्का अखन ते हम देखलियै हन कि दुनू गोरा जाइ छला बियाह कऽ के कोन दुनू लड़की के साथे। पुछबो केलियै हो चुनालाल भैया कि के है कन, एको बार नहीं जवाब देलकै। भरि गांव पूरा हल्ला हा कन कि तोर बेटा बियाह केलकै हन। भरि तोरा गाँव नहीं हल्ला? मालूम है? भरि गाँव हल्ला छै। हँ? आय यौ कक्का, जेकर खेलहा पिलहा ओकरा खिएबा पिएबा नहीं हो? कम से कम एको साँझ तब खिया पिया दह ना। एगो रे भाई, हम विवाह करतियै तब ने हम खियतियै पितियै रे। तोरा जानकारी नहि है कि तोर बेटा के बियाह भेला हन? हमरा पता हे नहि छै विवाह भेलै हन से। बुझ तऽ एतऽ की तऽ करै छा, जाके घर पे देखा गन, देखा गन घर ठीक पे। छै, जाइ छियै घर पर, देखै छियै हम। केहन बाप है, बेटा के बियाहो भऽ गेलै आ ई कह हमरा मालूमे नहि, अजीबे बात है। खबरदार, दूर भाजो हमरा नजर से। सरवा, तू सब इज्जत प्रतिष्ठा मिट्टी में मिला देला, मिट्टी में। गांव समाज में चले के मुंह नहीं रह देला। तोरा ओतबे शौक छलो शादी करे के तो सबसे परमिशन लो के तब बियाह करते, कम से कम जे से घर परिवार से पूछ लेते। सरवा कहीं के गांव में चले के मुंह नहीं रह देला। आखिर अब ये पाइप छुड़े चल जा। कहली ना हय करहु, कथी कर लगै छी आ? इहे दिन दुनिया देखे लगे अहाँके पढ़ैली लिखैली आ कि जाके झट सनी बियाह शादी कर लो, लेके चलब कोनो जात पात के उठा के घर में आ? अन्ना को के समझैली, हमर बात नहीं मानलक आ दौड़ल दौड़ल जाके बियाह शादी करेला आ? जितना गांव के लोग सुने से सब थू थू कहने या। बाप रे, हाथ अहाँ कह देली पार एकदम से। हमरा गोरू नहीं लागू, कोई जरूरत रहे गोरू लागे, गोर लागे से बड़का महान हो जेबै। एको गो बात हम मानली हमार। बाबूजी के गोर लागू, जरूर बाबूजी अपना दुनू गोटा के आशीर्वाद देती। गोर की लगमे रे तू रे? गोर लगै छियै। गोर की लगमे? बाप काल हुआ तू गोर लगमे रे? हैं, लोग सब रहते कहै छलू तोहर बेटा के शादी कर तू सती कोलल के रे शादी रे। बाबू, तऽ शादी कऽ लेलियै तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? नहि तो हम कुमार छलियै, इहो कुमारे छलै, आ हिनका से शादिये हम कऽ लेलियै तऽ कोन गलत केलियै? आइ नहि काल्हि तऽ तू हमरा कतहु ने कतहु तऽ शादी करता कि नहि करता? एहिसँ बढ़िआँ एहि बेचारीके अपना घरमे राखै छलहुँ। गाँव घरके लोक सब गलत गलत बात सब सोचै छलै, ताहिके चलते हम दुनू गोटा विचारलहुँ कि बिना शादी कयल नहि रहि सकै छी अपना सब एक जगह। ताहि दुआरे बाबू हम दुनू गोटा शादी कऽ लेलियै तऽ कोन गलत केलियै? आब तऽ गाँव घरके लोक सब कुछ तऽ नहि बाजतै, कोनो तरहके कलंक तऽ नहि हमरा ऊपर देतै। अरे भाई, कलंक नहीं देतो, चलो नहीं देतो रे भाई, मुड़ी झुका के चलो अपना रे भाई। जे हो जे शान से से आ ये में अंतर छै रे भाई। हमर जे शौक छले से कखनो हुआ दली तू? हैं? बाबू, हर माय बाप सोचित रहे है कि अपन बाल बच्चा के पढ़ायब लिखायब, अफसर बनायब, तब धूमधाम से शादी विवाह करायब। लेकिन किछु बालो बच्चा के हालात मजबूरी के कारण अपने खुद से खुद कदम उठा ले है। ताहि दुआरे बाबू हमरा मजबूरी छल, अनजाना आदमी के हम अपना घर में कते दिन रखती अपना साथ, ताहि के चलते अपन पत्नी बना लेलिए। अब एक साथ रहबै तऽ कोई कुछ कहि नहि सकै है, कहि नहि सकै है, ताहि दुआरे अपन शादी कऽ लेलिए। कोन गलत के लिए बाबू? तू यहाँ कहा ना, कोन गलत के लिए? रे गलत तो तू एहन केलही ने जे पूरा समाज में नाक कान कटा देली, पूरा समाज में नाक कान कटा देली। हमरा सबके भरोसा के तोड़ देला, भरोसा के तोड़ देला। की सपना हम सब सोचने छली कि हमर भाई के जे है से नीक नौकरी भऽ जाए, नीक नीक जगह जे है से नौकरी भऽ जाए तऽ नीक खानदान में देख के बियाह करो, पूरा समाज के साथ जे है से देखा सुनी कऽ के बियाह करो। से तू से सरवा की केला तू? हैं, कौन कहाँ लड़की के उठा के आंगना में लेला, बियाह कर लेला ओकरा सब, आ तब जे है से तू ओते ढिटगर से बाजै छा, ओते ढिटगर से। रे तोरा कोन चीज के कमी केलको, कोन चीज के कमी केलको? हैं, तोहर भाभी तोरा जे है से टाइम पर खाना बना के दै छलो, आइ तब तू जाइ छला पढ़ै ले, आखन जे है से तू सबके बिसरि गेलियै। सिर्फ एगो लड़की के लेल रे, लड़की के लेल। भैया हम केकरो ने बिसरलिए, केकरो ने बिसरलिए। बाते किछु एहन रहै छै केकरो बताओ नहि सकै छी, ताहि दुआरे हम तोरा सबके किछु बतेलियै नहि। आ एकाएक दुनू गोटा जाके मंदिरमे हम विवाह कऽ लेलियै। की करबहक भैया, आब बियाह कऽ लेलियै तऽ आब तऽ इएह घरमे रहैके छै। एहि घर में तो तू हरगिज नहीं रह सकै छै। ई केहन बात बाजै छी? अगर तोरा रहैये के हौ तऽ एहि घर से दूर रह, हमरा सबके नजर से दूर रह, इहे में तोरा भलाई हो। नहीं तो हम सब अगर कोनो कदम उठाबी ओहिसे पहले तू जे है निकल जो, निकल जो बाबू, कह दहा निकल जाए ला। भैया हम किनो नहीं निकल सकै छै एहि घर से। एहि घर में हमरो हकदार छै, हमरो हक छै रहै के। ये आई घर में हमरो रहते अधिकार ना छै। त हम सब अलगे रहबै, एक साथ नहीं रहबै। किया रहबै? कहाँ कतन के लिए आयल टका सब किछ छूतै छातै घर में रहते। हमर देवता पिता के घर में कैसे जब भ्रष्ट होय आय, एकरा समझावे के कोई जरूरत नहीं। चलू अपना सब, एकरा जे मन होते से करते, अहाँ के जे मन होइया ना से करू। जत्ता के लावे के मन है आरो 10 गो के लिया बियाह करहु। चलू, अहाँ किया बोलै छी? बाप रे बाप। अब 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 एहि घर के यहाँ रानी भेलो। अब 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 कते नीक लागै छै अपना दुनू गोटा दुल्हा दुल्हिन छियै तब नीक लागै छै ने। थाकि गेलहुँ मंदिर, मंदिर से आबैत आबैत हम थाकि गेलहुँ। आब चाहै छी कनि आराम कऽ ली, आराम कऽ ली। अहूँ आराम कऽ लिअ ने। अहूँ आराम कऽ लिअ। कहाँ चलि गेल बुझल? अखन के तऽ बगलेमे छलै सुतल, कतऽ चलि गेलै? कहीं बाहर गेल हेतै, देखै छी बाहर। कहाँ गेलहुँ? कहाँ छी? बुझल कहाँ कतहु देखै छियै केम्हर गेलखिन कहाँ गेलहुँ ये बुझक अखन ते शादी कऽ के एलियै नया नया आ बुझक तुरते पढ़ले छलै हमरा साथे आ कतऽ निकलि गेलै कतहु जाइके छलै तऽ हमरा कहैके चाही आ से देख कहबो नहि केलकै हमरा जाइ गेल हेतै निकास बाड़ी दिस केम्हर छियै ये कहाँ गेलहुँ ये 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 चकला बेलनापुर वाली की भेल बौआ सुतल छलियै ये हाँ बुझी की भेल कहलहुँ अखन जे हम बियाह कऽ के आनने छलियै कनियाके अहाँ सब तऽ देखबे केलियै से तऽ देखलियै ओना कथी लए मुँह ऐठै छियै कहलहुँ हमर कथी? कनियाके देखलियै ये एम्हर कतहु आँय हे हम अहाँके कनियाके किया देखब नहि हाँ? देखलियै कनिया कतऽ चलि गेल से या की बताबै अरे अखन ते पड़ले छलै हमरा बगलेमे पड़ल छलै आ से देखियौ ने हम कनि आँखि लागि गेलै हमरा सुति रहलियै आ कतऽ ने कतऽ उठि के चलि गेलै बुझाइ बाहर आ भीतर खोजि गेल रहल होइत छियै से कोनो। मिले नहि रहल छै ये बौआ हाँ। ओहि समय देखियौ ने बाहर भीतर गेल होइत केम्हर गेलै नहि गेलै कोनो पता नहि चलि रहल छै आँय आखिर गेलै तऽ गेलै केम्हर आ बाबूके कहबै तऽ बाबू हमरे पर झझकरि के उठतै बाबूसँ पूछो नहि सकै छियै लेकिन तैयो हिम्मत बान्हि के जाइ छियै पूछै लए पूछै लए जाइ छियै किया तऽ बाबू हमर दुहरिए पर छलै सुतल ना तऽ देखनिए हेतै बाबू बाबू के छी के छी धीरे तोरी के नहि तहन कोनो चोर तू चुहार तऽ सुतलो मे तऽ उठा दै छै रे चेस नहि होइ छै तोरा सुतल कहलिया बाबू हमरा कनिया के देखलहक हन बाप के हुआ हम देखिए तोरा कनिया के तू रावण सुतल छी, तू नहि देखली हो हमरा आँखि लागि गेलै सुति रहलियै आ देखक ने उठि के कहाँ ने कहाँ चलि गेलै कोनो पता नहि चलै छै तऽ खोजी आ कहाँ गेलू से खोजी अरे बहिनी सही बात कतऽ गेलै नहि गेलै आँय आब केकरासँ हम पुछियै एखन किछु समझमे नहि आबैया आ भैया भौजी से है घर में गुबदी मार हो चुनालाल भैया की? एता तो की करै छा अरे तोहर कनिया के देखलियन टेम्पू में बैठ के हमरा कनिया के देखली हाँ इटर्जी लऽ के जायत कतऽ? रेलवे स्टेशन दिशा हमर कनिया अटैची लऽ के हाँ, हाँ। टेम्पू में बैस के रेलवे स्टेशन दिस हाँ रोकबो के लिए लेकिन नहीं रुकले कल के हमारा लड़ाई झगड़ा भऽ गेल ओकरा से हम नहीं रहब ओकरा लग लड़ाई झगड़ा भऽ गेल तोरा से है हमरा कहाँ कोनो लड़ाई झगड़ा भेलै बुझ अरे नया नौकतार कनिया नहीं जे भागि गेलै हो कोन अटैची लऽ के बाबू भागि गेलै हौ? अरे सुतबे अरे करब तो- भरि दिन ना अरे की भेलै अहाँके मालूम है की भेलैया अरे एकर कनिया भागि गेलै हन एकर कनिया भागि गेलै हाँ एगो इटैची लेने छलै आ भागल जा रहल छलै रोकबो केलियै आ उ नहि रुकलै भौजी इटैची लऽ कऽ भागि गेलै की भेलै अच्छा की लऽ के हाँ एकर घरवाली भागि गेलै रेलवे स्टेशन दिशा देखलियै भागे ये दीदी ये दीदी ओ इटैची बाबा पूरा गहना जेवर चले रुपया पैसा इटैची में चले गया दैया के दैया कहाना हमर अटैची लऽ के भागि गेलै ओ हमर इटैची नहि तऽ सुनाई नहि दे हौ क्या बाप रे गहना गुड़िया बाप। वाला अटैची लऽ के जे भागलै से। बर्बाद हो गेलै क्या है ना एले अटैची लऽ के भागलै तब बुझलियै। बे सरवा तू तऽ बे बुरा गली का कतई के छोड़ के उठा के लिया लगे दैया बाप रे बाप। पहिले मना केने छलियै सरवा के पहिले मना केने रहियै आ तब जे सरवा सबके बात कहि के ई छौरी के सब बियाह कऽ लेला आँय अखन अखन गहना गुड़िया सोना चांदी सब चोरी भैया हम भी जाने के लिए मारि देबो सोना बाबू कहि दऽ मारि देबै हम ओकरा भैया हम की जाने के लिए कि एहि तरह के उ लड़की छै आँय, हम जे जानतियै तहन तऽ हम अपना घर में पनाह नहि कथी दैतियै। जानबै? हम अपन कनिया दुल्हन बनेबे नहि करतियै ये दैया नहि बनेतियै ने पढ़ि लिख के सारा गधा भऽ गेल छी हम सब मूर्ख छी से रहते बुझै छियै आ पढ़ि लिख के सरवा कही के जे है से गधा सन के जे है से अथी भऽ गेल छौ दिमाग हमर पूरा गहना जेवर ओही में चल कोई तो ओकर एड्रेस होता है कोई तो पता होते हो जे कहाँ के छलै अरे नहीं छलै कोनो पता नहि कोनो पता नहि छै हमरा पास चिन्ह के गहना सार घर में बियाह कऽ के आनि लेला ए कतऽ कहाँ के लड़की के उठा के घर में आनि लेला आने लगी तू आधार कार्ड देख लगा अब हमर गहना जेवर ला के दियो हम आके वही दिन कहने रही भौजी, कोई हम चल के घर कतऽ से से बाहर जायब? निकालू कतऽ से जायब हम हमरा तऽ किछु समझ में अपने नहि आबैया सरवा के एगो हिस्सा हॉकी के हम नहि देबै जहिना गहना गुड़िया चोरी भेलै तहिना एगो हॉकी हिस्सा नहि देबै घर से बाहर निकालऽ ओकरा। पुलिस स्टेशन में जाके कंप्लेन करे ना ये तरह के बातें आती है पुलिस स्टेशन जोड़े रे भाई सही बात निशेष कहलक चाल। सही बात कहलक। हम जाइ छी थाना, थाना जाइ छी अगर थाना कथी, पहिले ओकरा खोज के ला। लेकिन एगो बात, थानो पर जेबै तऽ दरोगा बाबू पूछते ओकर एड्रेस, आधार ओकर कार्ड, आधार पैन कार्ड कार्ड, खोजते तऽ हम सब कतऽ से कुछ देबै? ओकरा हमरा से पास तऽ कुछ हेबे नहि। बुझक आधारो कार्ड नहीं सरवा के छले आ तब केना बियाह कऽ लेलकै? केना लेलकै? कतऽ दे देते? खून काटि के देते ना, ओकर खून एकर खून एके दे। कुछो वही नहीं। आधार कार्ड में कुछो नहीं, पहिले जो ओकरा खोज के लाग, ओकरा खोज के लाग, नहीं तो सारा घर में रह नहीं देबो तोरा। ये चालू ना, ये चालू ना। कतऽ चल, कतऽ चल? ए, चल ना, कतऽ खोजे मोर पूरा घर और रुपया रुपया पैसा देला ले लोन उठेले से पैसा वही मेरा जो कैसे ले। जो मनी खोज के लाग, हम सब जाइ छी ओनी खोजे ला। रे मगरवा, चल चल कनी खोजे। या या आओ ना, ये आओ ना। माथा नहि काज करे, माथा नहि काज करैया। की करू नहि करू किछु समझ में नहीं आबैया। अब हम कतऽ पाछा पाछा ओकरा जइए? है, कहे का टेम्पू पकड़ के चलि गेलै स्टेशन दिस। अब हम जाने जेबै तबे तऽ ओ ट्रेनो पकड़ के चलि जेतै। देख लेलियै दर्शक बंधु, अपने सब देख लेलियै कते बड़का घटना हमरा घरमे घटि गेलै। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, कोनो भी राह मुसाफिरके अपना घर पे आनै छी तऽ ओकरा बारेमे पूरा जानकारी लऽ लिअ। कहाँके छै, की नाम छै, कतऽ घर भेलै, एहि सबके बारेमे पूरा जानकारी लऽ लिअ। ओकर सबसँ पहिले आधार कार्ड लऽ लिअ, एगो फोटो लऽ लिअ। ओकरा घरमे अगर पनाह दै छी तऽ आधार कार्ड फोटो लऽ जाके थानामे रिपोर्ट दऽ दियौ, तब जाके ओकरा घरमे पनाह देब। ई नहि हुए कि हमरे आरके घर जाके घटना अहूँ सबके घरमे घटि जाय।